आजू बेटी के हमर घर देखी हे तैना, आजू बेटी के हमर घर देखी हे तैना, घर देखी हे तैना, छेक छेकी हे तैना, आजू दुलारी के हमर घर देखी हे तैना, आजू बेटी के हमर घर देखी हे तैना। राम जी के इच्छा से भुलक्करपुर से लड़का वाला सब आबि रहल छै हमरा बेटी के देखा सुनी करे ले। आय हम चाहे छी एहि लगन में अपना बेटी के विवाह शादी कऽ कऽ फ्री भऽ जाय, किएकि हमरा दू गो बेटी यऽ आ दुनू बेटी के विवाह करबाके यऽ। आय जब तक बड़की बेटी के बियाह नहि हेतै तब तक छोटकी बेटी के केना कऽ दियै? आय केना कऽ दियै? हमर बड़की बेटी रोगिया भऽ गेलै। आय ओ लटल दुबर छै, कतेक घटक वाला एलै, लड़का वाला सब एलै, छाटि छाटि के चलि गेलै आ हमरा छोटकी बेटी के पसंद कऽ लै है। आय आ जब तक हम अपना बड़की बेटी के नहि करब तब तक छोटकी बेटी के केना कऽ दियै? ताहि दुआरे एहि बेर की हेतै तऽ छोटकी बेटी के हम की करबै, दोसर अङ्गनामे जाके धऽ अयबै, नहि रहतै अङ्गनामे, नहि ओकरा पसन्द करतै। आँय जाइ छी, जाइ छी टेंट वाला से कुर्सी सब लेलहुँ हन, लऽ के जाइ छी, जल्दी से लगा देबै कुर्सी सब। ग दीदी गाय गाय घुसकी दीदी ग चली ना घर गाय ग बहुत जरूरी बात छै ग बहरी देख जा जा ग तू ओतऽ छी गाय हम कहै छी ओहि फोन पर छी गाय बहरी उठी ना पहिले घर चली ना तोरा बाबू बजबै हौ। अरे बाबू कल के पूरा धान काटे ले आए। ना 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 तोरा घरे बजबे पता हो कैला? कैला? कियाकि तोरा देख लड़का और लड़का के बाबूजी आयल छै। ए, चुप से रहते त बाबू हमरा भोरे कहती के ना। अरे सही कहै छै, मजाक नै, अचानक अबै छै सब गोटे। ए, सच हाँ, में? अरे देर नहीं कर सरकार, देर नहीं कर, अगर देर करबी तो ई रह के लड़का वाला बिना देखले लड़की के भाग जाए। चुपचाप चल जल्दी, जल्दी चल, अरे जल्दी चल तू ना। ये फफूंद तोरा सन बता। बाबू। हाँ बाबा। कोन गांव जाय छै लड़की देखे हो? चुनापुर। चुनापुर? हाँ। लड़की ठीक है ना? लड़की तो एकदम बढ़िया छौ बौआ। है ना? हाँ, आ तूहो जाय छै हाँ। तो सब चीज देख लिअ गौर से। से तो हम लड़की के बढ़िया से देखबा तकर बादे बियाह शादी करबा, नहीं तो हाँ। हम करे वाला बेटा नहीं छिया। इने से बाद में कबो केहनो फंसा देले से ना। नहीं, हम अपने से देखबा, लड़की सुंदर होता तकर हाँ। बाद रिश्ता फाइनल करबा, नहीं तो हम विवाह शादी नहीं तें करब। ने तोरा कहै छियौ, चल आ देख ली है। संस्कार- से पूछबाक छौ। हाँ। आ से पूछ ले साइड में लऽ जा। संस्कारी छै ने हो? ए, खूब संस्कारी छौ। अच्छा ठीक छै। ताहिमे कमी नहि छौ, पढ़ल लिखल छौ। ठीक छै चल, ओनाहितो बहुत लेट भऽ गेलै, तऽ चलि। आना बाबू, हाँ बाबू, देख की दीदी लगै? दीदी के तैयार कर देली, नीक लागै छै, सुंदर लागै छै दीदी। अगे एकरा तैयार केली हन? हाँ। अगे एकरा से सुंदर तऽ तू लागै छी गे, तू बुझाइ छी तैयार सब भऽ बात गेली। तऽ हम हमे छियै ना। हे बेटी, हाँ। ई की बात बाजी रहल छै? हाँ? अगे पहिले ई बता। कथी? हाँ दीदी। तोरा लड़का वाला देखे सुन, देखे सुने ले आबै हो कि बड़की दीदी के? दीदी के। दीदी के आबै है ना? हाँ। तऽ तू किया एते तैयार भऽ गेली? हाँ? बाबू हम तो सब दिन नहीं रहै छियै। आ देखी बहिन के, देख बड़की बहिन के देखी मुँह कान। हाँ? अरे दीदी के मुँह है, हम कथी करियै? कथी करियै? बहुत पाउडर लगैले या। पाउडर लगेला से तै? हाँ? हम की तू करियै? अपना से सुंदर नहीं एकरा मुँह कान बनेती गे। अब हम अपने से सुंदर केना बना दिया? तऽ तोरा के कहलको एते लोल लिपस्टिक सब लगबै ला? ओ तऽ हम लगबै छी, नहि लगबै छी तऽ नहि नीक लगै छी। नहीं नीक आ लागै छी। बाबू, चल तू हमरा। जा जा बाबू कहाँ? नहीं, नहीं, नहीं। अरे कहाँ? तोरा अंगना में रहिए नहीं देबो। हाँ। से किया? जखन जखन कोनो घटक वाला आबैया हमरा बड़की बेटी के देखा सुनी करे ला। हाँ। हाँ। तऽ हमरा बेटी के बड़की के छाँटि के आ तोरा पसंद करै छौ। तैमे हमर कोन आ ओहि गलती? लायक के एकर बियाह शादी नहि होइ छै। बाबू, एहिमे हमर कोन गलती है? गलती छै ना, तू नहीं लभी अंगना में, नहीं तो लड़का वाला ना, देखा ना, ना, सुनी। जीजाजी के हम बाबू। देखबै। नहीं, नहीं। जीजाजी बाबू के हम रहे दे ना, कॉपी के ठीक रहतै। भाग! तू हट कर, तू हट कर, चाय चाय देखी करू धिये तो। जीजाजी के हमहूँ देखबै, हाँ। जो, चल, हाँ, बड़ा पहिला। कुर्बानी अंगना में तोरा। बाजार चलि गेलियै आ सबटा काम पड़ले रहि गेलै। आँय, बर्तन बासन सबटा रहि गेलै माजे के, तऽ आब अयली हँ तऽ माजि के बाली धो के छियै। दऽ दै छी। ये बमा बाली। चुना लाल काका। देखियौ। बाजू, बाजू। अहाँ अंगना गेल छलहुँ, पता चलल कि बाड़ी में आबि के बर्तन माजै छियै अहाँ। हाँ, हाँ, हाँ। तब एलहुँ अहाँ ओतऽ। पता छनि हिनका, हम बाजार चलि गेल छलियै, ताहि दुआरे कनि काम काज रहि गेल छलै तऽ हम कहलियै कऽ लै छी। अरे उ सब छोड़ू, कहलू की हाँ, बाजू। कनि हमरा छोटकी बेटी के यहाँ हमे अपने गए। पकड़ के राखब। छोटकी बेटी पकड़ के राखब। हाँ। किया की बात छै से? बात एहन छै बमापुर वाली, की बताबू। हाँ। अहाँ सब तऽ जानबे करै छियै, हमर बड़की बेटी रोगिया भऽ गेलै। हाँ, से तऽ ओकर मुँह कान देखै छियै लटि के केहन भऽ गेल है। हाँ, जेना बुझाइ आ ई सुखल छौड़ी जाइ खा पी के देखै छियै गोर भुराक भऽ गेलै। जे बात कोनो घटक वाला आबै छै हमरा बड़की बेटी पर तो ओकरा छाँटि दे है, आ एकरा देखै है तऽ एकरा पसंद एगो कऽ दै बात छै। कहियन झुन चुनालाल काका, हिनकर छोटकी बेटी देखे सुने में सुंदर छन त तै दुआरे घटक वाला पसंद क लै छै। उएह दुआरे। नहि नहि, अहाँके कोनो हमरा घर से भगा देलकै आया हुई दीदी के घटक। ओ आ केना नहि, केना नहि हम घर से एकरा भगा से बात तऽ सही कहै। अब अहें कहियौ, हमर बड़की बेटी पड़ल रहतै या एकरा विवाह कऽ दियै? नहीं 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 नहीं, ई सब नहीं काज करब। गाँव घर के लोग सब सुनत तऽ थुकबे करत, कहते हाँ, की तऽ बड़की हिनके बेटी ना के घर में गुस्सा। बैसे नहि छै आ छोटकी बेटी के बियाह शादी कऽ के फ्री कऽ। अच्छा ठीक छै, अभी चिंता नहीं करत, हिनका हम रखै छियै आ ई जाओ तऽ अपना बेटी के आराम से अरे हे। अइतै देखा सुनी करतै। जब तक लड़का वाला अंगना से नहीं चलि जाए तब तक यहाँ नहीं आबै दे। अच्छा ठीक बुझलहुँ? छै। बाबू जाय कनी देना। देखै छियै लड़का वाला सब आबि गेल हेतै। अच्छा ठीक छै, जाओ। चलै छी, चलै। मिठाई हमरो लए रखने रहथिन। ओकरा पकड़े के राखब। अच्छा ठीक एकरा छै। नहीं आबै देबै हमरा अंगना। नहीं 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 नहीं। रहिया गई एतै बैसल। ठीक छै। हम चलै छी। फोफी दाइ अहाँ भौजी कहलहुँ कि कनि बर्तन मदद कऽ दिअ मजबामे। सुन ना, अहाँ नहि देखबै लड़का के? लड़का के? हाँ। अरे हम दुनू के देख आबै। अरे जहिया बियाह दान होतै तहिया तऽ देखबे करबै। अखन देखे चलू ना। अखन नहि जेबै हम, अखन हमरा बर्तन माजे के आ चुपचाप से बैठू। बड़ा अहाँ लबर लबर बाजै छी। स्वाति अहाँके बाबू कहै छै जाला आँय कि हमर बेटीके ओरिया के राखब, जाय नहि देबै। हे भौजिया, हम अतबे देख के अबै छी, अतबे। अरे एतबे देखू आ एतबे देखू। चलू अंगना चलू, चलू हम बाद में बर्तन माजब। हमरा घर जाय दिअ ना। नहीं, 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 नहीं। घर जाय दिअ। अहाँके बाबू की कहलकै? हमरा बेटी के ओरिया के रखेला, ताहि दुआरे चलू हमरा घर पर। जूनालाल बाबू केहन गप कहलियै हमरा तऽ की चुनालाल हँसी बाबू? गेल। होइयो होइयो, पानि पियौ पानि पियौ। ए चाइयो आबि रहल छै, चाइयो आबि रहल छै। कहलहुँ जूनालाल बाबू, इएह हमर बचिया भेल, देखियौ। इएह भेल बचिया? हाँ हाँ हाँ, एकरे विवाह करे के पक्ष में छी हम, आ ई अहाँके बचबा भेल? हाँ हाँ हाँ, हमर लड़का भेल। हाँ, तऽ एकरे विवाह करे के पक्ष में एकरे छियै? करबै। चलू तहन तऽ बढ़िआँ कते रहतै। पढ़ल यऽ बचिया? देखियौ, ओना तऽ देखियौ बेसी तऽ नहि पढ़ाइ लिखाइ केने यऽ, जे बात यऽ। हाँ। गाँव के स्कूल में 8वां तक पढ़ने यऽ। तब तऽ बुझलहुँ? पढ़ै के तऽ मोजर तऽ नहि भेल, 8वां के की मोजर? उएह बात तें हम कहि देलहुँ ने, बेसी पढ़ल तऽ हमर लड़का छै एकदम बी ए फाइनल छै। बी ए केने यऽ। हाँ। चलू बहुत बढ़िआँ। अरे मन हेतै पाहुन के तऽ बियाह के बादो पढ़ा सकै छथुन अपन परिवार के, की झूठ कहै छियै यौ? बाबू। हाँ। कहलियै लड़की सुखायल टटायल नहि लगै हँ? से तऽ लागै छै, पूछै छियै नहि सब बात। पूछो। की की सुना फुदुर बाबू। फुदुर करै छी आँय? लड़की बीमरिया है या यौ? केहन बात करै छी आँय? अरे खेन खाय पिए कहाँ छै आँय? खेनाइ पिनाइ पर तऽ ध्याने नहि दै दुबरायल छी। तुबरायल या की लागि कहै छी? बीमरिया सब जाइते बुझा रहल ये। नहि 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 नहि, आइ तारीख तऽ हमरा बेटी के एगो बीमारी तक नहि अटैच देखियौ केलक। जे तंदुरुस्त रहै छै तकर चेहरा बोल्ड रहै छै। आ से तऽ बोल्ट रहै छै। नहि रहै छै। देखियौ खेनाइयो पिनाइ पर होइ छै आँय? अहाँ देखियौ खेनाइ पिनाइ भरपूर दै लगियौ मात्रा में हाँ। तऽ अहाँके शरीर एकदम बलंट कऽ देत। तऽ अहाँ खाय पियै लए नहि दै छियै? नहि नहि, खेनाइ पिनाइ में कोनो दिक्कत नहि यऽ। देखै छियै अखन तो टोकना के टोकना खाना सब राखल यऽ हमरा घर। तोप किया एहन चेहरा यऽ से कहू? अच्छा बाबू, ई सब छोड़ा, नाम गाँव सब कुछ हो। नाम किया बचिया? घुस के। घुस की? आ घर कतऽ भऽ गेल? चुनापुर। चुनापुर। देखलियै देखलियै सबटा से तऽ बाजे में याद एकदम ए एकदम कोनो तरह के दिक्कत नहीं है, कहै छी ना। ओनाहितो हमर बेटी में अहाँके बेटा के बढ़िया मैचिंग करैया। हाँ। देखियौ मैचिंग तऽ नहि खाइया एक लेके। आ देखिए, देखिए। कहाँ हमर लड़का एकदम तंदुरुस्त छै आ कहाँ अहाँके बचिया या केहन बात जोड़ी खाइ छै एहे सब। आ देखियौ शादी विवाह भेला के बाद अनेरो लोक मोटा जाइ छै। की बौआ झूठ कहै छियै? आँय, बौआ छौ पसन्द? बाबू। हाँ। पसन्द तऽ नहि छै, लेकिन अगर कहबह तऽ ओ तऽ काटहु वाला नहि छै की? तब तऽ ठीके छै, तू कहि दही नहि छै काटे वाला, तब तऽ ठीके छौ बौआ। हाँ। चलू की कहै छियै, पसन्द भेल हमर बचिया? हाँ हाँ, पसन्द छै। चलू अहाँके हम एगो खुशी से मोटरसाइकिल गछि लेलहुँ, और कुछो नहि। तऽ पाइ कौड़ी किछो ने? पाइ कौड़ी, पाइयो कौड़ी लेबै से? पाइ कौड़ी केना लेलियै? चलू पाइ कौड़ी के बात कहै छी। हाँ। तऽ 31,000 रुपैआ हम देखो दैला देखो तैयार छी। 31,000 में की हेतै यौ? देखियौ। अखुनका युग में 31,000 में की? देखियौ सरकार, सोनो के दाम भेल है से कहू। देखियौ सरकार, ओनाहितो बेटी वाला बेटा वाला कतबो दऽ दै हे तऽ तैयो मन नहि खुश होइ छै। कम आ से बेटी कम। वाला के तऽ बुझिते छियै आइ। कम से कम चाही 2.5 लाख रुपैआ आ सोन चाही 8 आना, तकर बाद अहाँ लड़की के अपन जे दियौ नहि दियौ। अढ़ाई नहि तऽ हम 51 चलू हटाउ, आ 8 आना भरि सोन गछि लेलहुँ। चलू हटाउ हटाउ, ऐसे बेसी आब नहि बढ़ैयौ। जे करबाक चलू, यऽ हटाउ। छेकै के यऽ हमरा बच्चा के छेक सकै छी, छेक सकै छी। बाबू, अंगूठी तोरा पास है? देने छलहुँ राखै लए से बौआ। दाइ बैसा, अहाँ कनि उठि जइयौ ने, एहि कात चलि आउ ने। जा बैसा बैसा, हँ बैसू बैसू झुनालाल बाबू बैसू। औँठी पेरहाउ, औँठी पेरहेबै? हाँ तऽ औँठी पेरहेबै। अच्छा, औँठिए पेरहाउ तऽ। एहे, हाथ निकालू। दीदी, ए भागलो के यार, बुझा हम तो यहाँ जाए अरे तो बहिन, कहाँ से चलि एलै ई छौड़ी? एकरा तऽ केहन सुंदर हम बमापुर वाली के सौंप के आयल छलियै, आ ई फेर चलि एलै, फेर भड़केतै आब, फेर भड़केतै। अहाँ के भेलियै? जीजाजी, हम अहाँके साली। ई बगल वाली, बगल वाली है, बगल बाबू, हम बगल साली। वाली। अरे बाबू, हम साली छियै। अरे हम बगल वाली है, हमरा बगल किया करै छी? बगल वाली है। एकरा बेटी छियै। एकर बेटी, छोटकी बेटी छियै? नहीं, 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 कहाँ ये हमर छुपा बेटी के नहीं। रखने छली? कहाँ एकरा छुपा के रखने छी बाबू? एकरा एकरा कैंसिल करा, एकरा से हमरा बियाह फाइनल देखियौ करा। देखियौ, ई हमर बेटी नहीं है। नहि करब चुनाव लड़का से कहि दै छी। देखियौ। एकरा जे हम करब मजबूरी छी। यौ, एकर माय बाप नहीं है एतऽ तऽ। अब ओ है नहि रहैयौ ओहि हमर बाबू सामने। तू छह ने? देख जाक, देख जाक, ई हमरा बाबू कहि रहल यऽ, हाँ, ई सबटा सत्यानाश कर लेलकै, सबटा सत्यानाश केलकै। लाओ लाओ, हाथ लाओ हाथ। ई कोन, ई कोन बात? अंगूठी ई अखन कोन हम बात? सगाई आ यौ, हमर हमरा बड़की ई लड़की बेटी के नहि पसंद अहाँ है। पसंद। ताली मारा बाबू, ताली मारा। बाबू, हमरा सगाई भऽ पढ़ा गेलै। देलकै। सगाई अब भऽ गेलै। सत्यानाश हमरा भऽ गेलै। औँठी पढ़ा देलकै, देखो ना, हमरा औँठी पढ़ा देलकै। अरे प्रणाम करो, आशीर्वाद दियो, आशीर्वाद बाबूजी से, बाबूजी से आशीर्वाद ए ले। बाबू, गोर लगै छियै, हमरा पहना देलकै औँठी। तोरी बहिनी, अखन बाजू तऽ बाजू की आँय? या तऽ घर कुटुम्ब सब या आब बुझक, जतऽ कोनो बात बाजै छी तऽ बेइज्जती भऽ जायब। आँय, एकरा हम तऽ बादमे देखबै, बादमे। आँय, भऽ गेलै तऽ अहाँ सब विदा विदा कऽ भऽ सकै छी। सुनू ना। आँय। तऽ जते कहलियै ने ओते पर फाइनल छै, खाली डेट हम सब लऽ के सगाई भइए गेलै, बस बियाह के तारीख फिक्स कऽ के बाबू पंडित जी के, पंडित जी से दिन तका के अब डेट फाइनल कऽ दऽ। डेट फाइनल कऽ देबै पंडित जी से पूछि के। ठीक है, तऽ चलै छी। की एकरा कहाँ रखने छली छुपा के? ई तऽ एक नंबर के खोआ भेलै, खोआ। की चलै छी, बाय। बाप रे बाप, जे नहि चाहे चलौ सएह भऽ गेलै, आखिर सएह भऽ गेलै। आय आय, तू सब कितना लड़ जा, तो भाग लगने या दादा, सब तोड़ देबो, सबके हाथ पैर तोड़ देबो। चल निकाल, निकाल एतऽ से निकाल। बाबू, एकटा बात बिसरि गेलियै, कहली कि औँठी तऽ पहना देलकै, बियाह कहिया होतै? आय! अरे रुको, बियाहे करवा दै छियौ अखन हम। बुझा तऽ बुझा, देख लेलियै दर्शक बंधु अपने सब केहन युग जमाना चलि एलै। ताहि दुआरे कहै छी जे अपने सबके यौ, गुणके साथ साथ सुन्दरतो भेनाइ जरूरी रहै छै बेटीके। आँय, अरे हर लुरि व्यवहार छलै हमरा बेटीके, आ देखलियै आ कनि सुन्दर नहि छलै, ताहि खातिर केना छटा गेलै, लड़कावला सब छाटि देलकै। आँय, आ हमर छोटकी बेटी सुन्दर छलै तऽ ओकरा पसन्द कऽ लेलकै। आँय, अहेँ सब कहियौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, लुरि व्यवहार तऽ सिखेबे करू बेटीके, लेकिन सुन्दरतो पर ध्यान देल करियौ, तभिए भऽ सकैए विवाह शादी।